फूफी ला लेना फूफी खा ई ठंडा हो नहीं। चलो चलो चलो, तऽ ई टमाटर चॉप छै। ठीक कहलियै, 40 नंबर नहि। जी सर, हम बात जे कहि रहल छी, 15 रुपए में पान, 25 रुपए में चाय, ओ सब रियल के। तऽ गप चक्कर में अहूँके पान लगबै में टाइम लागि गेल। ए, घर पर जल नल योजना वाला पानि चलते तऽ चलते, लेकिन दुकान में किन ले एक्वा फिना। ई कहै छथिन एक्वा लाइट, एक्वा लाइट तऽ चप्पल के। काल्हि ई चप्पल किनला है ने, तें इनका ओहिमे अफसोस भऽ रहल। श्री लेदर्स एक्वा लाइट आ एक्वा फिना में अंतर। ओ तऽ नीक केला जे श्री लेदर्स नहि गेला, नहि तऽ कहि दथिन जे श्री लेदर्स के पहिने नहि। आ शिव यादव जी के कनि दही दियौ। आ शिवम के होइ छै जे ब्राह्मणे भोजन में बैसल छी, पलती तलती मारि चूड़ा दही। देलियै। कहाँ? देलियै, हटि गेलै। आ एहिमे कतऽ आगि लगतै जे मिझबै लए गैस, गैसो वाला रखने छै से देखी ने पहिले पाछामे। जते पोस्टर छलैया दुकान में सबटा कीन लेलकै। जन्माष्टमी में जे लगने रहै दुकान, से दुकान के पूरा पोस्टर कीन कऽ दुकान में मारि देलकै, एकोटा नहि छोड़लकै। यादव जी के कनि दही दियौ। दुकाने हो और तऽ बटकुरी नहि छै, हल्ला करै छै। चंदन, कनि दही लऽ लिअ। आँय, ओ तऽ हरदम रहै छै दही। आ ई शाकाहारी छै तऽ माछको झोर नहि पिया सकै छै ने, सेहो बात दिक्कत छै। नहि तऽ एक गिलास जे माछक झोर अहाँ दैतियै तऽ अहाँके सर्दी सीधा मुजफ्फरपुर। भू माफिया, भू माफिया। के हँ, देखो के लगै नहि छै कखनो शूट कऽ सकैया कोनो आदमी के, लॉरेंस बिश्नोई। कहितो नहि छै खाय लए। होटल में आ नहि, ओ ककरो चीनी शॉर्ट कऽ रहल है, ककरो छोला शॉर्ट कऽ रहल है। बुझा रहल छै कि जे फेकन बाबू के काज दुआर से के भोज खा रहल है। बबलू के अहाँके सब शॉर्ट कऽ गेलै। देखियौ, दही के डिमांड छलै ने। लेब लेब दही। दू मटकुरी दही खेलखिन हेँ। के? 10 किलो दही। एकरा पचते नहि, पूछू किया? किया? ई महींस तऽ रखने खूब जादवे, लेकिन दूध सबटा बेच दै छै, अपने नहि पीबै पूरा दूध उठाना। ताहि दुआरे 10-10 किलो दही खा दै छथिन। आ पेटो खराब भऽ जेतै ने बेसी खेतै तऽ। की सर? मिथिला के जे पहचान है से तऽ चूड़ा दही से है। आ ओहिमे खास कऽ जे ब्राह्मण भोजन में चूड़ा दही के महत्व बहुत है। लेकिन आजुक समय में अहाँके चूड़ा दही के भोज यदि किनको देल जाइ छै तऽ 10 बेर अहाँके सोचता, की के है यौ, की के है यौ? पुछथिन फोन कऽ कऽ, कथी के छै भाई साहब? तऽ कहत चूड़ा दही। तुरंत फोन काटि देत। आदमी रहत चारि गो तऽ घर में एकटा के भेज देत। आ सेहोमे मजबूरीमे। सेहोमे ओकरा भेजत बच्चा के। बच्चा के की जे हुनका ओतऽ भेज देलियनि तहन ने ओहो एता। देखियौ, चूड़ा दही चूड़ा राजा दही वाला के भोज। राजा वाला भोज छै। महत्व बढ़ाउ, चूड़ा दही से मिथिला के महत्व। धनिकहा भोज है चूड़ा दही। लाबा लाबा जे छै से। ए सानू, दही लेबहक? कनि गोपाल के दऽ दियौ। गोपाल, ओ दऽ दियौ। गोपाल, खा ने। ए, खा ने गोपाल। गोपाल, बर्बाद हो जाए, पाइ देने छियै तब एतनी में की चूड़ा फूलते यौ? बटखारा तराजू वाला जे जोक होइ छै ताहिमे। सही सब पड़ैत रहलै। भऽ गेलै, भऽ गेलै। किलो चीनी अहाँ सब खा गेलियै। नहि नहि, 700 ग्राम। पूरा ई हंडा। देखक, मीठ खेबै तहने मीठ बजबै। ओनाहो ओनाहो हमर बात मिरचाइए जेना कते आदमी के लागि जाइ छै सूटसँ। दरभंगिया के बारे में एगो हँ, मिथिला के टिश्यू पेपर। टिश्यू पेपर है। सस्ता टिश्यू पेपर। सस्ता है, ले ले। आ भऽ गेलै, आब सब उठि गेलै। चलू सनु बाबू। चलू ने। हर हर महादेव। हर महादेव। तैयो खा जेतै। ट्रस्ट के आदमी छी। के कपिलेश्वर के ने। फूफी ला लेना फूफी खा ई ठंडा हो नहीं। एलौ ने। हे, बबलू के फोंपी दे एकटा। ए भैया, भातीज भैया, भातीज भैया। ई वाला चलता हो बबलू? वो चलतो। फोफियो विकलांगे देलकै ओकरा। वो नेंगरा विकलांग गोपिया। दूध, दूध पीबे कि कॉफी खेबै? ले, खा ले, खा ले। दूध पीबऽ वाला आदमी कॉफी ये के खिलाबै अपाहिज छै। फोपी हमरा खिया रहल छै है, अपाहिज नहि खाबे, अपाहिज। अब आइ से तू छै ने दिमाग से। ए, कोको। चुप। विश्व में कतौ कॉफी भेटै छै? पाइ दै ला कोई गोटा मारि नहि करहक, नहि तऽ हमसब एक कट्ठा जमीन देखने छी मधुबनी मे। पाइ तऽ मानि कऽ चलह कि आइ तोहर वीडियो छ तऽ फाइनेंसर आइ से तूही चाह कोई। हम तऽ जिया है अखन उधर ने हौवे छै, पढ़ना। एहि नंबर तऽ सेव। ई ई जे छै से दऽ दियौ ने। झिल्ली फोप, झिल्ली फोपी के दुकान पे, हाँ, दऽ दियौ सबटा, सब खा जेतै। चलो चलो चलो, चॉप निकालियो एहिमे से। परसनो जी कहै छियै तऽ एना घुरि कऽ देखै राजा खाय वाला छलै। की सब बजैया। फाइनल को दिया। तऽ ई टमाटर चॉप छै। अपने के जे मान, लहसुन सेहो छै, लहसुन। की कहऽ चाहि रहल छौ? दू शब्द कहै। अपने के जे मान सम्मान प्रतिष्ठा है, ककरो भेनाइ मुश्किल छै एखन आयक समय मे। पान अहाँके 8टा हैत। 8 आदमी रहिए, 8टा पान हैत। तू मीठा। हाँ, सब अहाँके जनहित में जारी 8 मीठा पान लगवाउ। अहाँके बहुत धोखाधड़ी केलथि हमरा सब संगे। खाया पिया धोया हाथ तेरा मेरा क्या साथ। देखियौ, ई सब विदा भऽ गेल, हमसब पान लए ठाढ़े छी। स्टार्टिंग कतऽ से, कतऽ से? मधु से 8.50 पैसा। गप सप गप सप। अच्छा, मधु टिंकू सुपारी। नहीं भाई, गुटका ओहि दौर के आदमी छथिन, हुनकर अवस्था कम छै। मधु भाईजी के इम्हर सुना ने, भाईजी के ई टोपी के 150 देलकै, मार्केट में 70 रुपये। रेट 80 रुपया छै, 70 रुपया आबऽ के भाड़ा ले। अमेजन वाला भाड़ा लेलकै। आ कहै छथिन 171 लगलै तऽ 20 रुपया गुटका के चार्ज। ठीक कहलियै भाईजी। मोटरसाइकिल से देवला अबै छै तऽ पेट्रोलो नहि जरै छै। से सब छोड़ि देलियै। 50 रुपया के गुटका 5 रुपया में हम देख रहल छियै, बिक रहल छै, सेहो देख रहल छियै। आ ताहि जमाना के लोग छी अहाँ जेटा यौ अथी 87 के बारे में अहाँ कतेटा रहियै? हमरा 87 के बारे में हम घुमलियै। ओहि टाइम में घुमि लेलखिन तऽ आब ई मधु के तहन तऽ गुटका ई नहि देखथिन तऽ। तहन तऽ बलजोरी जी रहल छथि ई सब, आब बलजोरी जी रहल छै। 8 गो हेतै ने? हाँ, 8टा। 8टा में 2 गो मर्दा बा, हाँ, बाद बाकी जना नहीं। हाँ, हम बुझल छै। मीठा जर्दा ठीक कहै छथिन। नहि, 3 गो कह देबै अथी मर्दा बा। तुलसी पान। 3टा मर्दाबा आ 5टा जनानी, ठीक कहलियै भाईजी। मतलब मीठा के। कपिलेश्वर में, कपिलेश्वर में ई पान दुकान जे है ने, पान कम बिकाइए, गप बेसी बिकाइए। नहीं पर गप्पे बिकाइते छी। चेरी चेरी दऽ कऽ खाना पुआ के। ई टोपी के अहाँके ई 6-7 साल पहिर दिन कम से कम बहुत पैसा लऽ लेलकै। ई सब हरा गेल टोपी, ई सब टोपी हराइ छै, खराब थोड़े होइ छै, फाटै थोड़े छै, हरा गेल। 3 बेर पेड़ लेलियै तब 171 रहे। आ ई सब टोपी फाटैत नहि ने छै, ई सब हरा गेल, अपन दोसर लऽ लिअ। दही चूड़ा ठीक कहलियै या। कि अपना भरि 5 लीटर अथी। जो भाईजी पान के रुपये रहे से नहीं पूछलिए, 15 पाई है। 15 पाइए पान रहे। सर, अभी यौ अहाँके उमर कते यौ? अहाँ जहन जनबै तऽ 48 उमर है। ए झूठे सलमान खान बदनाम छै। देखक भाई, देखक ने उमर कते छुपेने छै। 48 साल के आदमी, हम कहली कि चौथा में पढ़ै छी, जेहन बुझाइ ताहिमे 48 साल का भैया। 48 कोई कहते यौ? ई देखो, जेना अहाँ पान में चूना लगबै छी तेना ई सब हो गया, भगवान के चूना लगा देलकै। अरे इएह सब छथिन ने गाँव के, वीडियो साहब भेला, मुखिया जी, प्रोफेसर। अहाँ की कहै गाँव में, की कहैया प्रेम से सब? वीडियो साहब। वीडियो काला अहाँ नहि खाइ छियै? नहीं नहीं, कोई नहीं है, सब उजला। 40 छै उमर नहीं? जी सर, हम बात जे कहि रहल छियै, 15 पाई में पान, 25 पाई में चाय, ओ सब रियल। तऽ अहाँके कहबै जे बहुत महगाई बढ़ि गेलै ने। हमर खाली 35 है। अहाँके 35 है? अहाँके 8-9 सालसँ 35 है यौ? 8-10 सालसँ 35 देख रहल छी, नहि बढ़ै छै, फँसि गेलैए कैसेट। नहि, ठीक ठीक ठीक। आ गु वाह, देखियौ ने, हैया तेना सजल है जेना बुझाइ छै बिछान तिछान के चद्दर नहि बिकाइ छै दुकानमे रंग बिरंग के। इएह अहाँके साँझ साँझमे जहन फाइटर पिए छै आ लगै छै 2टा गुटका खेलक आ घर पर गेल, कहलक मोदी हमरा आगामे साइड रह, नीतीश कुमार हट तो हमही ओहि बनबो। दिन हम भाईजी सब रहिए, पूछियो ने, कहलखिन जे ओकरा कतऽ काज, अमित शाह से भेंट करबाक रहै ने भाईजी? कहलखिन अमित शाह लग भऽ जायत, रहिका चौक पर छथिन, चलि जाउ भेंट करू। ओ सहारा इंडिया के पाई, सहारा इंडिया के पाई खोजैत रहे, बॉन्ड लऽ कऽ बौआइत रहे। हम कहलियै रहिका में आयल छथिन अमित शाह, चलि जाउ ओहिठाम, सबके बॉन्ड जमा होइ छै, पाइ भेट जायत। अमित शाह देतै सहारा के पाइ? वाह। लड़की खुद डायरेक्ट देखते बस भऽ गेलै खिस्सा। लड़की के बाप की लगतै? नहि, लड़की से बेसी लड़की के बापे के टेंशन रहै छै। पान खूब गप चक्कर में के पान लगबै में टाइम लागि गेल। तोहर मुँह देखै लए। दुनू काम हेबाक चाही। सबटा लागि गेल ने। ई मीठा पहिले दियौ ने, करू छोड़, हमरा पहिले दिअ, हमरा भूख लागल है। मतलब मोन भऽ रहल अइ। मीठा खेबै ना। बाबे के बगल में चौरीपति भोरे उठू बाबा अधिवक्ता साहब।